नमस्कार। जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। धैर्यकांत से सुनल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। राष्ट्रपति यादव द्वारा राजनीतिक भेंटघाट तीव्र, संविधान सभाक चुनावक विषय में सहमति भेल दल से आग्रह। पुनर्स्थापित संविधान सभा से संविधान जारी नहि भ सकैत अछि, पूर्व प्रधान न्यायाधीश सभक राय। बालिकाक बलात्कार करैत काल सिरहा से एकटा युवक रंगे हाथ गिरफ्तार। सशस्त्र प्रहरी के उपस्थिति में महोत्तरी में वन कर्मचारी ऊपर आक्रमण, 6टा कर्मचारी घायल। आ भारत सरकारक मंत्रिमंडल में हेरफेर, विदेश मंत्री में खुर्शीद नियुक्त। संविधान नहीं बनाल जा सकैत पूर्व प्रधान बतौलनि। प्रधानमंत्री बाबूराम भट्टराई संगक सामूहिक विमर्श में पूर्व न्यायाधीश सब नव निर्वाचन से गठन होवला संविधान सभा से संविधान निर्माण करक सुझाव देलनि अछि। नया चुनाव में जयबा लेल देखल गेल व्यवधान हटाबऽ लेल मात्र संसद पुनर्स्थापना करक आ चुनावक तिथि तय करबा लेल पूर्व न्यायाधीश सब सुझाव देने विमर्श में सहभागी सरकारक कानूनी सलाहकार महान्यायाधिवक्ता मुक्ति प्रधान जानकारी देलनि। एखनुक अवस्था में सम्पूर्ण विषय संवैधानिक हिसाब से समाधान नहि भ सकलाक कारणे राजनीतिक सहमति प्रमुख उपाय रहल कहैत संवैधानिक प्रक्रिया के सेहो ध्यान देबऽ लेल ओ सब सुझाव देने छलखिन। पुनर्स्थापित संविधान सभा से संविधान जारी कयला से सर्वोच्चक आदेश के चुनौती देल जका हेतैक हुनका सभक कहब छलनि। विमर्श में केशवराज उपाध्याय, हरिप्रसाद शर्मा, त्रिलोक प्रताप राणा, ओम भक्त श्रेष्ठ आ अनुपराज शर्मा सहभागी छलथि। राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव सहमति के लेल दल सब संग विमर्श शुरू कयलनि अछि। काल्हि एमालेक वरिष्ठ नेता माधव कुमार नेपाल संग विमर्श कयने राष्ट्रपति यादव आइ कांग्रेसक सभापति सुशील कोइराला आ नेकपा एमालेक अध्यक्ष झलनाथ खनाल सँ अलग अलग विमर्श कयलनि अछि। कांग्रेस सभापति कोइराला संगक भेंट में राष्ट्रपति यादव आब दियाबाती से पहिने कोनो हालत में सहमति पर पहुंचबा लेल आग्रह कयने छलखिन। ओ संविधान सभा विघटन भ चुकल आ दल के मैंडेट सेहो चुनाव रहलाक कारणे चुनावक पक्ष में सहमति करबा लेल सुझाव देने भेंट के बाद कोइराला जानकारी देलनि। कांग्रेस सभापति कोइराला अपने सेहो संविधान सभा पुनर्स्थापना संभव नहि रहल बतौने जानकारी देलनि अछि। कोइराला संगक विमर्श के बाद राष्ट्रपति यादव एमाले अध्यक्ष झलनाथ खनाल संग विमर्श कयने छलथि। खनाल संगक विमर्श में सेहो निकास के बाद चुनाव रहलाक कारणे ओहि में सहमति कयल जाय तऽ उत्तम हेतैक राष्ट्रपतिक सुझाव छलै। नेपाली कांग्रेसक महामंत्री प्रकाश मान सिंह सरकार विरूद्ध आंदोलन में दल सब बीच जल्दीए कार्यगत एकता भ रहल दावा कयलनि अछि। आइ भरतपुर विमानस्थल पर पत्रकार सबसँ बातचीत करैत आंदोलनक औपचारिक निर्णय तऽ नहि भेल अछि, मुदा दल सब बीच संयुक्त रूप से आंदोलन करबा लेल सैद्धांतिक सहमति भ चुकल महामंत्री सिंह दावा कयलनि। माओवादी सत्ता टिकाबऽ लेल दूरगामी सोच के संग संविधान सभा विघटन करबौने हुनकर आरोप छलनि। संविधान सभाक पुनर्स्थापना सान्दर्भिक नहि छैक, सिंह बतौलनि। नेपाल सहित विश्वभर के मुस्लिम सब ईद उल अजहा आइ सेहो मनाबि रहल अछि। इस्लामी हिजरी संवत के जिलहिज्जा महीना के 11 से 13 तारीख अर्थात 3 दिन धरि मनाबय वाला ककरीद रमजान बाद के दोसर बड़का पाबनि अछि। सरकार ईद के अवसर में सार्वजनिक छुट्टी सेहो देने अछि। काल्हि शनि दिन भेलाक कारणे आइ छुट्टी देने बुझबा में आयल अछि। सऊदी अरेबिया के मक्का में हज करबा लेल तीर्थयात्री के भीड़ लागैत अछि। हिन्दू सब जकाँ मुसलमान सब सेहो मस्जिद में नमाज सहित के धर्मग्रंथ पाठ तथा प्रार्थना करैत बलि देबक प्रचलन अछि। तहिना आइ धनुषा, महोत्तरी, सिरहा, सर्लाही सहितक मधेशक जिला सब में सेहो मुसलमान सब द्वारा भव्यता के संग बकरीद पाबनि मनाओल जा रहल अछि। ओ सब लग में रहल मस्जिद में जाकऽ नमाज पढ़ि कऽ आ एक आपस में शुभकामना दऽ कऽ ई पाबनि मनबैत अछि। नेकपा एमालेक सचिव शंकर पोखरेल राजनीतिक आ संवैधानिक संकट के निकास के लेल एकीकृत नेकपा माओवादी तैयार नहि होबऽ धरि देश के निकास नहि भेटतैक बतौलनि अछि। प्रेस चौतारी दाङ आइ आयोजन कयने पत्रकार सम्मेलन में पोखरेल ई बात बतौलनि। ओ वर्तमान सरकार रहऽ धरि देश अग्रगमन प्राप्त करऽ नहि सकत कहैत ओहि के लेल विभिन्न दल सब संग सहकार्य में आब कयल जायवाला आंदोलन से सरकार हटाबक चेतावनी देलनि। ओ नया संविधान के लेल ताजा जनादेश के विकल्प नहि रहल बतौने छलखिन। एकीकृत नेकपा माओवादी राजनीतिक सहमति आगामी महाधिवेशन के तैयारी आ पार्टी रूपांतरण के विषय में विभिन्न निर्णय सब कयलक अछि। पार्टी अध्यक्ष पुष्प कमल दाहाल प्रचंड के निवास लाजिमपाट में आई सम्पन्न केन्द्रीय कार्यालय के बैसार से पार्टी रूपांतरण के लेल सामूहिक व्यवस्थापन आ उत्पादनशील दिशा दिस ल जेबा लेल आगामी कार्य योजना सहित 3टा निर्णय कयल गेल अछि। पार्टी के रूपांतरण करबाक संदर्भ में अध्यक्ष प्रचंड आब सामूहिक व्यवस्थापन तथा उत्पादन के जिम्मेवारी वहन करता माओवादी जनौलक अछि। तेना उपाध्यक्ष एवं प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई विकास योजना आ अर्थ विभाग के जिम्मेवारी सम्हारथिन। तहिना दोसर उपाध्यक्ष एवं उप प्रधानमंत्री नारायण काजी श्रेष्ठ के अनुशासन फाँट के जिम्मेवारी देबक निर्णय बैसार से कयल गेल अछि। बैसार से महाधिवेशन तैयारी समितिक बैसार आगामी अघन 6 गते बचावक के निर्णय सेहो कयल गेल अछि। तैयारी समितिक बैसार से पहिने दस्तावेज के तैयारी के जल्दी पूर्णता देबक के निर्णय सेहो बैसार कयलक अछि। तहिना बैसार से राष्ट्रीय सहमति निर्माण क एखनुक राजनीतिक आ संवैधानिक गतिरोध अंत क निकास निकालऽ लेल दल सब बीच के वार्ता विमर्श के गंभीर महत्व के संग तीव्रता देबक निर्णय सेहो कयल गेल उपाध्यक्ष श्रेष्ठ जानकारी देलनि। वार्ता विमर्श अखन निर्णायक निष्कर्ष में नहि पहुंचलाक कारणे दल सब बीच के सहमति के लेल विमर्श आ संवाद के तीव्रता आ निर्णय देबक निष्कर्ष बैसार निकाललक अछि। पैघ पार्टी के हैसियत से अपने पार्टीक नेतृत्व में नया निर्वाचन के लेल एखुन के सरकार के राष्ट्रीय सहमतिक सरकार में रूपांतरण केनाइ उचित हेतैक बैसार के बाद उपाध्यक्ष श्रेष्ठ बतौलनि। नया कार्य समिति के चयन करैत मंडल केवट सेवा आश्रम के 19म साधारण सभा जनकपुर में सम्पन्न भेल अछि। खगेश्वर मंडलक प्रमुख अतिथि एवं रामदयाल मंडल तथा रामविलास मंडलक अध्यक्षता में सम्पन्न साधारण सभा 3 वर्ष के लेल कार्यकाल के 11 सदस्यीय कार्य समिति चयन कयलक अछि। नव कार्य समितिक अध्यक्ष पद में सुनील कुमार मंडल, उपाध्यक्ष में जगदीश मंडल, सचिव में राम प्रसाद मंडल आ कोषाध्यक्ष में उपेन्द्र मंडल चयन भेला अछि। तहिना हरि मंडल, घोरन मंडल, धर्म अवतार मंडल, देवलाल मंडल, मिथिलेश्वर मंडल आ दुखी मंडल सदस्य में चयन भेल छथि। कार्यक्रम में नेपालक विभिन्न जिला तथा सीमावर्ती मधुबनी जिला सहित करीब 300 प्रतिनिधि के सहभागिता छल आयोजक जनौलक अछि। धनुषाक 19 वर्षक एकटा युवक 24 घंटाक अखण्ड तथा एकल तबला वादन करऽ जा रहल छथि। नेपालक प्रसिद्ध तबला वादक एवं राजधानीक पद्म कन्या कॉलेज में तबला विषयक प्राध्यापक बदन मंडलक 19 वर्षीय पुत्र संगीत मंडल काल्हि सँ जनकपुरक रामानंद चौक स्थित हनुमान दरबार में एकल तबला वादन करऽ जा रहल छथि। काल्हि 10 बजे से शुरू होवला संगीतक एकल तबला वादन परसू 10 बजे धरि चलैत रहतैक हुनकर पिता मंडल जानकारी देलनि। राष्ट्रीय स्तर में कीर्तिमान करबाक उद्देश्य सँ एकल तबला वादन के आयोजन कयल गेल मंडल बतौलनि अछि। संगीतक तबला वादन के Guinness book of world record में सेहो दर्ज कराबक प्रयास भऽ रहल हुनकर कहब छलनि। जनकपुर में एहि प्रकारक आयोजन संभवतः पहिल बेर भऽ रहल आयोजक रामानंद युवा क्लब जनौलक अछि। सिरहाक सीमावर्ती गाविस इटाटार वार्ड नंबर 9 कमलपुर स्थित खेत में बालिका के बलात्कार केनिहार एकटा भारतीय युवक के सशस्त्र पुलिस रंगे हाथ गिरफ्तार कयलक अछि। पुलिस मधुबनी जिला महोलिया ग्राम पंचायतक 19 वर्षीय रामपूजन मंडल के गिरफ्तार कयलक अछि। ओहि गामक एकटा 11 वर्षीय बालिका के बलात्कार कऽ रहल अवस्था में पुलिस मंडल के गिरफ्तार कयने छल। बलात्कार कऽ रहल अवस्था में मंडल के गिरफ्तार कऽ आवश्यक कार्रवाई के लेल नेपाल पुलिस के जिम्मा लगाओल गेल इटाटारक सशस्त्र प्रहरी जनौलक अछि। सिरहाक इटाटार गाविस के कमलपुर स्थित मिल में गहूम पिसा कऽ घर घुरक क्रम में बालिका के मंडल सहित 2 गोटे बलात्कार कयने पुलिसक कहब अछि। पुलिसक अनुसार घटना में संलग्न दोसर व्यक्ति फरार भऽ गेल अछि। घटनास्थल सिरहाक इटाटार आ भारतक महोलिया के बीच में छैक। महोत्तरी में वन कर्मचारी ऊपर कयल गेल आक्रमण में 6टा कर्मचारी घायल भऽ गेल छथि। महोत्तरीक लक्ष्मीनिया 8 कोपचेली गाम में सागरनाथ वन विकास परियोजना कर्मचारी ऊपर आक्रमण कयल गेल अछि। ग्रामीण सब जंगल से काठ काटने जानकारी प्राप्त भेला के बाद सशस्त्र प्रहरी लऽ कऽ पहुंचल वन विकास परियोजनाक टोली ऊपर स्थानीयवासी आक्रमण कयने छल। आक्रमण में रेंजर विद्यासागर कर्ण, सुपरवाइजर कामेश्वर ठाकुर, चौकीदार श्याम यादव, पद्म बहादुर स्यांगतान, रामबाबू महतो आ रामेश्वर यादव घायल भऽ गेल छथि। घायल सब में सँ श्याम यादवक इलाज जनकपुर में नहि भऽ सकला के बाद काठमांडू के शिक्षण अस्पताल रेफर कयल गेल अछि। 15टा सशस्त्र प्रहरी लऽ कऽ गेला के बादो आक्रमण के समय में नियंत्रण के लेल पुलिस सहयोग नहि कयलाक कारणे कर्मचारी घायल भेल सागरनाथ वन विकास परियोजनाक प्रमुख रामवृक्ष ठाकुर जानकारी देलनि। मारपीट विगत कार्तिक 5 गते भेला के बादो ई समाचार एक सप्ताह के बाद आइ सार्वजनिक भेल अछि। सिरहा में बसक ठक्कर से एक गोटे के मृत्यु भ गेल अछि। सिरहाक मेदिनीपुर नजदीक बस से एकटा मोटरसाइकिल में ठोकर लगला के बाद सिरहा भवानीपुरक 20 वर्षीय अनिला चौधरी के मृत्यु भेल पुलिस जनलक अछि। ज 1 653 नंबरक बस बा 4 प 6344 नंबरक मोटरसाइकिल के ठक्कर देला के बाद मोटरसाइकिल पर सवार चौधरी के मृत्यु भेल अछि। तहिना दुर्घटना में मोटरसाइकिल चालक सप्तरी जिलाक छिलिया रहनिहार शिशिर चौधरी घायल भ गेल छथि। घायल चौधरी के इलाज लहान अस्पताल में भ रहल पुलिस जनौलक अछि। लागू पदार्थ गांजा सहित पर्सा पुलिस आइ एक आदमी के गिरफ्तार केलक अछि। गिरफ्तार होयवाला में पर्सा जिलाक सुरजहा गाविस वार्ड नंबर 5 22 वर्षीय पन्नालाल सहनी रहल जिला प्रहरी कार्यालय पर्सा जनौलक अछि। प्रहरी चौकी धोरे से गेल पुलिसक गश्ती प्रसौनी भाटा स्थित हसवा टोल से 40 किलो गांजा सहित सहनी के गिरफ्तार केने छल। बोरा में गांजा राखि भारत तरफ ल जा रहल अवस्था में सहनी के गिरफ्तार कयल गेल पुलिस जनौलक अछि। भारत में 7टा नया मंत्री आइ शपथ ग्रहण कयलनि अछि। राष्ट्रपति प्रणब मुखर्जी आइ 7टा नया मंत्री के कैबिनेट मंत्री के रूप में शपथ दियौलनि। तहिना 15 गोटे राज्य मंत्री के सेहो आइए शपथ कराओल गेल भारतीय संचार माध्यम सब जनौलक अछि। बीतल शुक्र दिन विदेश मंत्री एस एम कृष्णा राजीनामा देला के बाद अन्य 7टा मंत्री सेहो राजीनामा देने रहथिन। विदेश मंत्री में सलमान खुर्शीद शपथ लेलनि अछि। तहिना अश्विनी कुमार के कानून, एम एम पल्लम राजू के मानव संसाधन विकास मंत्री आ शशि थरूर के एहि विभाग में कनिष्ठ मंत्री के पद देल गेल छनि। मनीष तिवारी के सूचना एवं प्रसारण मंत्री एवं चिरंजीवी के पर्यटन राज्य मंत्रालय कार्यभार देल गेल छनि। तहिना वीरप्पा मोइली के पेट्रोलियम, सचिन पायलट के कंपनी मामलाक मंत्री, पवन बंसल के रेल तथा कपिल सिब्बल के संचार सूचना तथा तकनीक मंत्री के जिम्मेवारी देल गेल छनि। आब जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुर के तापक्रम 26 डिग्री सेल्सियस अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। राष्ट्रपति यादव द्वारा राजनीतिक भेंटघाट तीव्र, संविधान सभाक चुनावक विषय में सहमति बनाबय लेल दल सबसँ आग्रह। पुनर्स्थापित संविधान सभा सँ संविधान जारी नहि भऽ सकैत अछि, पूर्व प्रधान न्यायाधीश सभक राय। बालिका के बलात्कार करैत काल सिरहा से एकटा युवक रंगे हाथ गिरफ्तार। सशस्त्र प्रहरी के उपस्थिति में महोत्तरी में वन कर्मचारी ऊपर आक्रमण, 6टा कर्मचारी घायल। आ भारत सरकारक मंत्रिमंडल में हेरफेर, विदेश मंत्री में खुर्शीद नियुक्त। एखनुक समाचार एतै समाप्त होइत अछि। पुनः 9:55 में जानकी समाचार ल उपस्थित है। नमस्कार। अरे भाई की सुनू, खबर घर बैसल